नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। बिहार में एखन मैट्रिक के परीक्षा चलि रहल अछि, जकर काल्हि समापन हेतै। जहियासँ बिहारमे मैट्रिकके परीक्षा शुरू होइत अछि या फेर मैट्रिके किया, इंटरके परीक्षा शुरू होइत अछि, तऽ हमरा लगैत अछि कि देश भरिमे बिहार ट्रेंड करऽ लागैत अछि। तकर कारण छियै जे देशक चारिम स्तम्भ मानऽवला जे मीडिया छथि, ओकर जे कर्ता धर्ता सब छथि, ओ माइक लऽ कऽ एग्जामिनेशन सेंटरके बाहर पहुँच जाइ छथि आओर विद्यार्थी सबसँ पूछनाइ शुरू कऽ दै छथिन जे अहाँके जे विषयके परीक्षा अइ तकर नाम की छै, तकर स्पेलिंग की छै, या फेर अहाँ एहिमे की की पढ़ने छी। किछु होमवर्क ओ रिपोर्टर सब सेहो कऽ कऽ जाइत छथि जे ई सवाल हमरा विद्यार्थीसँ पुछबाक अइ, चाहे ओ फेर साइंस स्ट्रीमसँ रहै या आर्ट्ससँ या कॉमर्ससँ। मुदा किछु होमवर्क केनाइ बिसरि जाइत छथि जे अगर अहाँके हिम्मत अछि तऽ जे डिपार्टमेंट सम्हालि रहल छथि ओहि ठेकेदारसँ जाकऽ पुछियौन जे बिहारमे शिक्षाके व्यवस्था एते अधम किया छै, आखिर बिहारमे स्थिति किया छै जे जाहि विषयके छात्र परीक्षा देबऽ गेल छथि हुनका अपन विषयके बारेमे जानकारी नहि छनि। एकर कारण छै शिक्षा व्यवस्थाके लचर भेनाइ। ओहि छात्र लग ने नीक शिक्षक छथि आओर ने कोनो एहन व्यवस्था छै जाहिसँ हुनका पढ़ऽमे मोन लागि सकनि या ओ पढ़ि कऽ नीकसँ परीक्षा दऽ सकथि। बहुत अधम स्थितिमे पढ़ाइ होइ छै आओर परीक्षा सेहो लेल जाइत छै। हँ, ई कॉन्फिडेंस स्टूडेंट सबमे जरूर रहैत छनि जे हम पास जरूर भऽ जायब। तऽ उल झलूल बयान लेल जाइत छै, स्टूडेंट सब बहुत ज्यादा बुलन्दीसँ जवाबो दैत छथि जे हम 100मे 200 नम्बर आनब, तऽ केओ दबंगई देखबै छथि जे अगर हमरा पास नहि कयल जायत तऽ हम दारूके व्यवसाय करऽ लागब। एहन तरहक चीज निकलि कऽ अबैत अछि। एहि सबके बीच एकटा संवेदनशील मामला जे पटना जिलाके मसौढ़ा थाना क्षेत्रसँ आबैत अछि प्रकाशमे, जे कोमल कुमारीके घटना, जे परीक्षा केंद्र पर पहिल दिन देरीसँ पहुँचै छथि, 2 मिनट देरीसँ पहुँचै छथि आओर जे संचालक होइ छथिन ओहि केंद्रके ओ हुनका प्रवेश नहि करऽ दैत छथि। बहुत विनती करैत छथि, पैर हाथ पकड़ैत छथि, मुदा हुनका प्रवेश नहि भेटैत अछि आओर हुनका घर वापस जाय पड़ैत छनि। कोमल अपना घर जाइत छथि आओर तकरा बाद कपड़ा बदलि कऽ घरमे बिना किछु कहने चुपचाप घरसँ निकलि जाइत छथि। रातिमे 9 बजेके लगभग घर परिवारवलाके ई सूचना भेटैत अछि जे कोमल रेलके सामने कूदि कऽ आत्महत्या कऽ लेली। केहन मानसिक दबाव रहल हेतै ओहि छात्रके, छात्राके, ई हमसभ बुझि सकै छियै या अन्दाजा लगायल जा सकैत छै। मुदा किछु एहि विषय पर बात करऽसँ पहिले एकटा बात जरूर कहऽ चाहब जे आत्महत्या कोनो विकल्प नहि छै। एहिमे कोनो दूमति नहि छै जे एक साल बर्बाद होइके जे मानसिक दबाव कोमलके ओहि क्षणमे रहल हेतनि से बहुत बेसी रहल हेतनि, तैँ ओ जीवनके सरल नहि बुझि कऽ मृत्युके सरल बुझलथि आओर आत्महत्या कऽ लेली। मुदा ई विकल्प नहि छियै। एक साल बर्बाद होइत पर जीवन बाँचल रहैत। भऽ सकै छै ओहि सालके अहाँ चुटकीमे मैनेज कऽ लैतहुँ, भऽ सकै छै जे अहाँ एहन एहन आओरो विद्यार्थी छै जकर 5-5 साल बर्बाद होइत छै आओर तकरा बादो संघर्ष कऽ कऽ ओ अपना जीवनमे कतहु पहुँच जाइ छथि। तऽ जरूरी छै जे संघर्षके समयमे सोचि कऽ कोनो कदम उठाबी आओर अपना परिवारसँ जरूर बात करी। एहिसँ इतर अगर हमरा सब बात करी तऽ एहि घटनाके बाद सोशल मीडिया पर दू पक्ष आमने सामने अछि। एक पक्षके जे समयके महत्व दऽ कऽ कहि रहल छथि जे समय महत्वपूर्ण छियै, समय समय छियै, अगर 2 मिनटके देरी होइ या 10 मिनटके, कोमलके परीक्षा केन्द्र पर समयसँ पहुँचबाक चाहैत छल आओर अगर नहि पहुँच सकली, अगर हुनका एंट्री नहि भेटलनि आओर संचालक जे बोर्ड द्वारा जे निर्देश देल गेल छलै तकर पालन केलथि तऽ हुनका निडरतासँ एहि चीजके एक्सेप्ट करबाक चाहैत छल। मुदा ओहि क्षणमे की होइत छै से हम अहाँ अन्दाजा नहि लगा सकै छियै। ओतहि दोसर पक्ष ई कहि रहल अछि जे संचालकके प्रवेश देबाक चाहैत छलै कोमलके आओर ओ केना अपन पेपरके पूरा करती ओ हुनकर जिम्मेदारी छलनि जे ओहि 15 मिनटके केना जोगाड़ लगेथिन, केना अपन पेपर जल्दसँ जल्द पूरा कऽ कऽ जमा देथिन से हुनकर जिम्मेदारी छलनि। एकटा बात कहऽ चाहब जे जखन हमरा सब 10th या 12th के परीक्षा देलियै, दिल्ली बोर्डसँ छलहुँ, तऽ ओहिमे ग्रेस पीरियड कऽ कऽ एकटा पीरियड छलै जे परीक्षाके जे समय निर्धारित कयल जाइ छै, जेना 10 बजेसँ परीक्षा छै तऽ ओकर 15 मिनट बाद तक अगर परीक्षा केन्द्रके बाहर कोनो विद्यार्थी कहुना पहुँच जाइ छथि तऽ हुनका एंट्री भेट जाइत छलनि। आओर ओहि परीक्षार्थीके ई जिम्मेदारी छलै जे ई जे 15 मिनट बीत गेलै तकरा ओ केना कोप अप करतथि या केना ओ अपन पेपरके पूरा करतथि। दूटा पक्ष छै एकर। एक तऽ किछु एकर व्यवस्थामे सेहो सुधार हेबाक चाही जे कोनो विद्यार्थी अगर जेन्युइन रीजनसँ लेट भऽ जाइत छथि तऽ हुनका केना प्रवेश देल जाय आओर केना हुनकर साल बर्बाद होइसँ बचायल जा सकय। दोसर पक्ष ई जे अहाँ अगर विद्यार्थी छी तऽ बिहारमे हमरा लगैत अछि कि खासकर महिला सबके अगर बात करी, जे छात्रा सब छथि हुनका सब लए बड्ड सुविधा देल जाइत अछि, चाहे ओ एग्जामिनेशन सेंटर लऽ कऽ होय या फेर बहुत रास सुख सुविधाके ध्यानमे राखल जाइत छै। तकर कारण छै जे महिला सशक्तिकरण बिहारमे सबसँ तेजीसँ बढ़ि रहल अछि। तऽ हमरा नहि लगैत अछि जे बहुत दूरी पर हुनकर सेंटर हेतनि कोमलके, मुदा तैयो भऽ सकै छै जे कोनो पारिवारिक एहन रीजन रहल हन जाहिसँ ओ देरीसँ पहुँचली। लेकिन कोमलके चाहैत छलनि जे अगर हुनकर ओहि दिन परीक्षा ओ नहि देलथि तऽ बाँकी सभटा परीक्षा दऽ कऽ सप्लीमेंट्री वला जे एकटा फॉर्म होइ छै अगिला साल से एग्जाम दऽ कऽ एहि एग्जामके क्लियर कऽ सकैत छलथि। बहुत रास एकर सॉल्यूशन छलै या कहि सकै छी जे बहुत रास निराकरण छलै, मुदा आत्महत्या विकल्प नहि छलै। एकरा बाद हर अभिभावक आओर हर ओहि छात्र लए ई घटना एकटा सबकके रूपमे सामने आयल हँ। एकटा सीख सेहो भेट रहल छै जे समयके महत्व देनाइ सबसँ बेसी जरूरी छै। अगर अहाँके स्वप्न पैघ अछि, जेना कोमलके अभिभावक या हुनकर परिवारके सगा सम्बन्धी सब कहि रहल छथि जे ओ बहुत पैघ स्वप्न लऽ कऽ पढ़ाइ कऽ रहल छलथि आओर कोमलके बड़ पैघ पैघ सपना छलनि, तऽ जरूरी छै अगर अहाँ पैघ स्वप्न देख रहल छियै तऽ अपन करियरमे जे पहिल पड़ाव छै, 10वींके बाद करियरमे लोक एंट्री करैत छथि, कियाकि होइ छै जे ई शुरुआत छियै, ई पहिल सीढ़ी छै। जखन अहाँ ई भविष्यमे की करऽ चाहै छी या आगू अहाँ भविष्यमे की करबै, ई एतऽसँ तय होइत अछि। तऽ अगर ओतहि अहाँ समयके महत्व नहि देलियै तऽ फेर ई गलती हमरो अहाँके अछि। जरूरी छै जे समयके महत्व बुझियौ आओर जे निर्धारित कयल गेल छै, खासकर बिहारके जे इंटरके परीक्षा या मैट्रिकके परीक्षा शुरू होइवला रहै ओहिसँ पहिले बिहार बोर्ड द्वारा किछु दिन पहिले ही पूरा दिशा निर्देश जारी कऽ देल गेल छलै जे एग्जामिनेशन सेंटरके जे मेन गेट हेतै ओ परीक्षा शुरू होइके समयसँ 30 मिनट पहिले बन्द कऽ देल जेतै। ओहिके बाद कोनो छात्र या छात्राके एंट्री नहि देल जेतनि। जूता पहिर कऽ अहाँ, जूता मोजा पहिर कऽ अहाँ एग्जामिनेशन सेंटरमे नहि जा सकै छी। तकरा बाद कोनो एहन गैजेट लऽ कऽ अहाँ एग्जामिनेशन सेंटरमे प्रवेश नहि कऽ सकै छी। अगर केलहुँ तऽ रेस्ट्रिकेट कयल जा सकै छै आओर ओ पूरा संचालकके हाथमे हेतनि जे अहाँके पेपर लऽ कऽ अहाँके ओतऽसँ विदा कऽ देत। तऽ बहुत सख्त निर्देश जे छै से बिहार बोर्ड जे एग्जामिनेशन बोर्ड अइ तकरा द्वारा जारी कयल गेल छलै आओर तकर सख्तीसँ पालन भऽ रहल छलै हर एग्जामिनेशन सेंटर पर। आओर संचालकके ई कर्तव्य बनैत छनि जे जे एहन रूल या रेगुलेशन बनायल गेलैए तकरा बहुत नीकसँ पालन कयल जाय, कियाकि जतऽ तक हमरा लागैत अछि कि पिछला बहुत बेरसँ पेपर लीकके मामला सेहो बेर बेर सामने आबि रहल छलै। तऽ ई जरूरी छै जे सख्त निर्देशनमे एग्जाम लेल जाय आओर जे रूल्स छै तकरा हमहूँ अहाँ फॉलो करियै। चाहे कोनो छात्र छी तऽ ओ अहाँके कर्तव्य बनैत अछि जे जे टाइम निर्धारित, जे समय निर्धारित कयल गेल छै ओहिसँ एग्जामिनेशन सेंटर पर पहुँचू आओर अपन एग्जामिनेशन सेंटर पर आरामसँ बैसि कऽ एकदम नीकसँ परीक्षा दियौ। जरूरी छै दोष जिनको रहल होइन, परीक्षा केंद्रके संचालकके या कोमलके, जीवन बहुत महत्वपूर्ण होइ छै। एहि बातसँ हर ओहि छात्रके जे परीक्षा दऽ रहल छथि या भविष्यमे कोनो परीक्षा देथिन, हुनका सबके सीख लेबाक चाही जे समयके महत्व दऽ कऽ समयपर एग्जामिनेशन सेंटर पहुँचू। आओर अभिभावक सबके सेहो अगर एग्जामिनेशन सेंटर दूर छै तऽ केना व्यवस्था हेतै, आओर खासकर अगर बिहारके बात करी आओर जे स्टेट बोर्ड सब होइत अछि, बंगालमे सेहो हमरा सब देखने छियै जे जखन परीक्षाके सेंटर दूर पड़ै छै तऽ बहुत रास छात्र छात्रा जे छै एक सङ्गे रूम लऽ कऽ ओतऽ किराया लऽ कऽ रहऽ लागै छथि, जाहिसँ कि एग्जामिनेशन सेंटर पर पहुँचऽमे हुनका सबके सुविधा होइन। तऽ एहि तरहक जखन चीज बनायल गेल छै आओर बहुत रास सुविधा छै, आब ट्रांसपोर्टोके एहन स्थिति नहि छै। कोमलके जे घर छलनि ओहिसँ एग्जामिनेशन सेंटर 6 किलोमीटरके आसपासके दूरी पर छलनि। कहल जा रहल छै, बहुत रास जगहसँ इहो सूचना भेट रहल अछि जे ओ अपन कोनो सगा सम्बन्धीके घर पर रहि कऽ परीक्षा देबऽ गेल छलथि। ओतहुसँ एग्जामिनेशन सेंटर 6 किलोमीटर मात्र दूर छलै। तऽ जरूरी छलै जे कोमल हाथमे समय लऽ कऽ एग्जामिनेशन सेंटर पर जैतथि, नहि कि देरीसँ पहुँचलाके बाद अगर संचालक हुनका नहि प्रवेश देलखिन तऽ ओ आत्महत्याके रास्ता तय केलथि। जरूरी छै जे अहाँ अपना आपके बहुत ज्यादा हिम्मतवला बनबियौ। आओर अगर एहन कोनो स्थिति, एहन कोनो क्षण अहाँके जीवनमे आबैत अछि जखन अहाँके एहन लागैत अछि जे अहाँ पूरा असहाय भऽ गेल छी, निरीह भऽ गेल छी आओर कोनो विकल्प नहि अछि अहाँ लग, तैयो बहुत रास विकल्प छूटल रहै छै, बाँचल रहै छै। जरूरी छै जे ओहि विकल्पके खोजियौ, नहि कि एहि विकल्पके जे अहाँ अपन जीवन लीलाके या अपन जीवनके एहि तरहसँ खत्म कऽ दियौ। जरूरी छै एहि बात पर ध्यान देना, आओर ई बहुत बड़का एकटा सीख अछि हमरा अहाँ सब लए, हर ओहि छात्र लए, हर अभिभावक लए जे आगू जिनकर बच्चा परीक्षा देथिन आओर जे भविष्यमे किछु बहुत पैघ करऽ चाहै छथि। कियाकि 10वींके परीक्षा, जकरा मैट्रिकके परीक्षा कहि रहल छी, ओ तऽ पहिल पड़ाव छियै। बहुत रास एहन संघर्षवला क्षण एतै जतऽ अहाँके ई तय करऽ पड़त जे आगू अहाँके की करबाक अछि। तैँ हारि माननाइ कोनो विकल्प नहि छियै आओर आत्महत्या केनाइ कोनो विकल्प नहि छियै। जरूरी छै रास्ता खोजियौ, दोसर विकल्प खोजियौ आओर आगू बढ़ियौ। नमस्कार, धन्यवाद।